गई दैया कते धरा गेलै एके दिनमे एते खा लेबै तऽ केना होतै मारे महम चूड़ा है कमे कमे खबै तब ने धन होतै गे दैया धन ओहने होइ छै ओहिके लागी जीव मुँह ठोर सब दागऽ पड़ै छै तब धन सम्पत्ति वाली लोक बने बाहरामे ठाठ बाठ देखाबऽके लागी एहने जियऽ पड़ी घरमे थोड़बे कोइ देखै अबै है हम्म? ई बाहर से तर तर के आवाज अबै छै बाहर मे के बैठ के खाइ छै आइए माय। हाँ। समोसा कीन के लेलिए ये। तो तोरा सुझाइ नहीं छ? कतऽ से ओतऽ ढुआइल? तोरा पास में दिमाग नहीं छौ, हमरा पास दिमाग छै। जतऽ से मन होइए ततऽ से आनै छी, खाइ छी, मोटाइ छी। ए दिमागे से एते ढुआ चलि अबैया? हाँ। तऽ देखियौ तऽ हम सुखल चूड़ा नून फकै छी आ अहाँ जे ई समोसा कचरी खाइ छी से निमन लगैया? तू धन जोगबै छी, हम धन नहि जोगबै छी, हम अपन पेट जोगबै छी। दुना माय दुइटा हम खा लै छियै जोरे। है दुना नहि चला। केहन कसाइ छी। सुखली संगे रहब तऽ हमहूँ सुखली बनि जायब। बुढ़िया के नहि बुढ़बा दै ही एको गो रुपैआ, कहाँ न कहाँ बौर गेलै बुढ़बा। नहि बेटा दै है हमरा से भीन। तू ये दिन पर रहै छै सब चीज निमन निमन कऽ के खाय, कतऽ से तऽ ढुआ लबिहे? घरो कते गंदा भे गेलै। घर बननाइ एते आसान न है, सब में कते गंदा उंदा लागि गेलै। अहाँ देख के नहीं बाहर अभी अहाँके? देखिए के तऽ बाहरी छी। हाँ देखे के तऽ बाहरी छी, ताहि दुआरे तऽ लगा देलियै। धोखा से पड़ गेलक ह। भने धोखा से पड़ जाए। लो खाना उना जल्दी लगा। जाओ अभी छी। केना छै हे कनिया? ठीक छी माय। ए आरो सब सुनाब, घर दुआर बनि रहल छै ने? हाँ बनबी छियै है। ए आइ तो बड़ सुंदर लगै छै हे हाँ। कनिया। हमरा आइ बड़ तो नीक लगै छै, बड़ सुंदर। अहिना बनाब, घर दुआर बनाब, नीक से राख आ भोज में हमरो बजबही। हाँ बोलायब हम अहाँके। चलू ने बैठब तनिका। नहि कनि जाइ छी दोकान पर, तऽ चाय के केने एली? चसक लागि गेल, कनि चाय पिए ले जाइ छी। तऽ चाय हमहूँ बना दै छी, चाय बना दै छी, पी के तब जायब। नहि हे कनिया, आब जे एको मिनट जे एतऽ रहबो ने तऽ बात खराब भऽ जेतौ। हमरा ज्यादा जल्दी से हमरा बड़ जरूरी काम तऽ अछि। जाउ, अयली आ भोगी छी। आई मटकी तऽ हम धूसरी कतऽ गेल हे? आइ सबेरे से थाह नहि पबै छियै, गेल कतऽ? भगवान के शुक्र छै जे आइ बस पैसा दऽ देलकै। महीना के पहिल दिन है, तनख्वाह छोड़ा कऽ सीधा रमोल वाली के खुश कऽ दै छियै। हैं हमरे बाट तकै छलियै? हाँ अहीं के बाट तकै छलियै, आइ सबेरे चलि एलियै। ए बस तनख्वाह दऽ देलकै, कहलियै आब लऽ जाइ छियै, अहाँके खुश कऽ दै छी। ए, महिनबारी ढुआ छूटल है ने? हाँ गैलू ने, पूरा ठीक है? हाँ होबे करती की। ई ढौआ कोनो कम ढौआ होइ छै? एक महीना के छै। अच्छा खेबे खर्चा चलबे ला देलियै ने? हाँ तऽ और कथी ले। अच्छा ठीक है, ओहिके चिंता अहाँ नहि करब, हम सब चीज सम्हारि लेबै। चलू आ खाना खाय ले दऽ दियौ। हाँ हाँ चलू दै छी। बजर खसुआ सब ढेबा खा लै छी कन्ना भरि महीना। रे बजर खसुआ, तू एहने कमा कमा के दे, हम तहिया तहिया के धरब, तब ने बुढ़ारी में काम देत हमरा। गे ई तऽ एक नम्बरके मट्ठिनी छै। ई तऽ तहिया तहिया के पैसा रखै छै, कंजूसनी नहि तऽ तब तऽ देह पर एको रत्ती मौस नहि छै एकरा। हम कथी लए टौआब? कोनो मरब तऽ हमरा कोइ लादि देत, हम तऽ खायब पियब शानसँ रहब। ओ पैसा तोरा नहि काम लगतौ, ओ पैसा हमरा काम लागतै। कपड़ा हम भोरे खींच के धैली, देख लै छी सुइ गेली कि नहि। माय के हल्का सिमसिमा है आरो पसारि दै छी, साँझमे उतारि लेबै। ई कपड़ा सब सुखलै? कपड़ा सब तऽ तनिक सुखी के है। जाइ छी ताले आराम कऽ लेबै, साँझमे उठबै तऽ जाके सब धऽ लेबै। जाइ छियै कनि फुलकुमारी कनियाँसँ भेँट कऽ लेबै। हे कनिया, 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 हे कनिया, नहि छै बुझाइ, घरोमे नहि छै। गे दैया, गे दैया, गे कते सुन्दर साड़ी छै गे, कलरो बड नीक छै आ हमरा देह पर तऽ सीधे झटकत। आइ तऽ पहिर कऽ घुमै लए जेबै। गे दैया, गे दैया, कते सुन्दर बर्तन छै गे, सस्पेन तऽ नये छै आ इएहमे हम चाय बना कऽ पीबै। थम। के आयल छलै? गेट तऽ खुजले है, कहाँ कोई है? बच्चो सबके कपड़ा कते जल्दी गंदा कऽ लै है, रोज धोइ पड़े। हौ बा, हमर साड़ी कतऽ गेलै? गई माय गई, अतहु ने गिरल है। हौ बा, हमर साड़ी, कते बढ़िया साड़ी रहलै। गई माय गे, एहि ज्यादा सस्पेन तस्पेन सब गायब भए गेल है। ओ वाह, ओहि मर्दाबा जानती तऽ हमरा मारि देतै। गे my गे, हमर कते निमन साड़ी रहलै यार। वाह। हूँ, मतलब घरमे नहि रही तऽ हट्ठो घड़ी सुतले रहब। हे उठो ना रमल वाली। हाँ। उठो ना। अहीं आइ कते जल्दी चलि एलियै? पाइके काज है, पाइ दिअ हमरा, पाइ देने रही से। ओहिमे धऽ देने छी। एहिमे? हाँ। कहाँ छै ये? नहि। कहाँ छै पाइ एहिमे? गे माय गे, अहिए रहलै या। बिला गेलै। हट। कथी मुँह तकै छै? पाइ बिला गेलै। साचो वही में रहलै या, ये कोई लऽ गेलै। के लऽ जेतै पाइ? गे माय, गे माय, ये पाइ चोरी भऽ गेलै बुझाइए। हाँ, पाइ चोरी भऽ गेलै। ओकरा पंख से जे उड़ि गेलै पाइ। तब भेने छै से। जा, एकरा घरे कथी भेलै दीदी? देखू ने, कल्याण कला मारे कोनी उनी जाइ छै। चलो ने, जाके तनिका देख लै छी। कथी भेलै कैला कनी से चलू त। कैला एते हल्ला है? गे भाई, गे भाई के सब चीज हमर लगे कथी भेलै? कथी करै छी? कथी हेतै? गड्डी आनि कऽ देने रहियै, से कतना भऽ गेल के भेटै नहि छै। चोरबा हमर डबा चोरा के लगल दिन देखार में। गे के भाई, दीदी, आ कोन चोरवा ले जती घर में से ढौआ? की जाने गेलिए गे? लगा देने हेतै ककरो घर में। नहीं नहीं, ये मेरी चोरी भागे लगे भाई, गे भाई। चोरी भए गेल? ए, कुल चोरी नहि छै, कहै छै, बुझै नहि छियै अहाँ? तू ककरा ढौआ देली से पहिले हमरा कह। अहाँ कने छी आ त काकी मोबाइल दुकान में एते बड़का गड्डी लेके मोबाइल किनी हब। गड्डी, गड्डी देखलिए? ओही वाला डबा के गड्डी, हमरे डबा के गड्डी। चोर हब अहाँ के अपने घर में अहाँ चिचियाई छी। गाय माय, गे माय। हमर माई एहन काज करतै? नहीं, हम छी ढौआ ब्याज पर लगायल। चल, एकटा मोबाइलो किना गेलै। एहनो छै गे दैया मोबाइल में? गाय माय, ई तऽ हमर साड़ी हम ओहि दिन रहली पसार ले। है, तोरे एहन साड़ी रहतै संसार में? और साड़ी एहन नहि होइ छै। आई किना काकी- लिअ। केहन छी चोरनी आया, केना उठा के गे लऽ माँ, गे माँ, गे कान में के त हमर रहल पे मेहरा गेल रहलै। नाम लिखल छै कतौ? देखा तऽ, हम अपने की अनलियै। गे दीदी, गे दीदी। आइए माय। कथी कहै छी? कतऽ से लेने के मोबाइल किनलिए? ढौआ कतऽ से आयल? कतऽ से ढौआ में ढौआ के कोनो कमी है? तोरे जकाँ लोभी कंजूसनी छी। कहे गे बुढ़िया। हाँ। तू सच सच बजिहे, मोबाइल कतऽ से लो? सच्चे कहियो? हाँ। हम अपन बेटा के कमाई से किन लियो। घर में चोरी कऽ के लेबा? हाँ। तू नहीं देबी तऽ चोरी नहि करबा? करबे करबो की। बड़ नीक कैली अहाँ चोरी कैली से। तू एगो पैसा हमरा जी में सटा नहीं देमे, ऊ पैसा हमरा देखऽ नहीं देत तऽ बुढ़ारी में यहाँ काम करब ना? ओकर साड़ी चोराब, ओकर कान में चोराब, जतऽ हैत ततऽ मांगि के खायब, तब ने तोहर सबके नाम बड़का बड़का लिस्ट में लिखेतौ। हमरा की बिगड़तै? हम तऽ मरि के चलि जेबौ, तोरे सबके नाम कमेमे ना। न खाए पिए लागी देबी त बुढ़ारी में चोरिए न करतै। ठीके कहलिए। ठीक कैली काकी, एहन बेटा पुतोह के सबक सिखैली से।